की दै छै गो माल के खाय ला से गोबर एते बड़ महकै छै से कुछो काटि कऽ दीदी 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 सुनथिन कनी। की भेला? कहलियनि कि से हमरा गाँव में सबके 10,000 आयल हमरा नहि एतै। तऽ अहाँके जे आयत से अहाँ फार्म भरेने छलियै? ना, ओ तऽ नहि भरेने छलियै। तऽ नहि भरेने छलियै तऽ अहाँ जे नया जुड़लियै हन तऽ नया वाला के मिलतै कि पहिले पुरना वाला के मिलतै? तऽ हमरो फार्म भरि देथिन ने। कहलहुँ जे हम जाइ छी अङ्गना, साँझमे या भिनसरमे हमरा अङ्गना आयब, हम फॉर्म भरि देब। नहि, हमरे अङ्गना चलथिन, हमरा दियादनियो आरके कहथिन, ओ आर कऽ लेतै काम, देख लेथिन कनि हमरा दियादनियो सबके। ओकरो आरके नहि भेटल? हँ, नहि सर, नहि भेटल तऽ पूछियो लेथिन ओकरा आरसँ। चलथिन, चलू तऽ। हँ, अङ्गनामे के सब यऽ? हमर सब दियादनी छै। बड़की यै, कनि बजैयौ तऽ। या छोटकी यै, या मझिली, अहूँ आउ। हम अहाँ अङ्गना नहि जायब, बुझै छियै, हँ, दीदी, ससुर की सुनतै तऽ की? भेलै? देखियौ ने के एलै अपना अङ्गना। के? हे, लीडर जी एलखिन। प्रणाम दीदी। खुश रहू, भऽ गेलै बाबू, भऽ गेलै। प्रणाम। कतऽ गेल छलियै दीदी? बाबू, हम तऽ गेल रहियै ब्लॉक पर, अहाँ सबके 10,000 आयल। ये दीदी, की कहू, हमरा आरके तऽ 10,000 नहि मिललै। हमरो नहि मिललै। से किया? आब की पता किया नहि हमरा आरके देलकै, नहि मालूम छै, बुझलियै? ककरो नहि, अहाँके चारू दियादनी ककरो ककरो नहि देलकै। बज्जर खसि जाय सरकार पर। ए। हमरा ककरो नहि देलक। सुनियौ दीदी। अंगना कोई आयलो छला पूछे ला, कहै ला? नहि दीदी, कोई नहि आयल। कोई नहि छलै। आयल छलै। आब की कहबै, आटा नहि छै तब पाव रोटी आ सब्जी खाइ छियै। देखियौ, एते गरीब छियै। गरीब छै तें ने अहाँके कहै छी, कोनो हेल्प करू, मदद करू। पूरा गाँव के आदमी के देलकै, हमरा आरके नहि देलकै सरकार। हमर गरीब छियै अहाँ। चलू, अंगना में बैठ के बात चलू करब दीदी सब। चलू, हँ, चलू चलू चलू। कहलहुँ जी, वार्ड नंबर अहाँ सबके के छी? हाँ दीदी। अहाँ सबके वार्ड नंबर के छी? वार्ड नंबर हमरा छै, राजा नाम छै। राजा बाबू? हाँ। राजा बाबू ये? हाँ ये दीदी। ओकरे अंदर में अहाँ सब छियै? तऽ की करियै दीदी? तऽ हुनका नहि कहलियै जे हमरा सबके 10,000 नहि एलै? गाय माय गे, की कहू दीदी, कहलियै तऽ ओ कुछो नहि सुनबा लै छै, बुझलियै? देखियौ तऽ, हमरा की कहलकै, सभक फार्म भरल छै। से अरे कनिया। हाँ ये दीदी, बोलियो। ये इहे घर छी अहाँ सबके? ओ दीदी, इएह घर छै झोपड़ी। अरे कनिया। हँ। ई बूढ़े सरकार बनेलखिन? हँ, ओएह बनेने छै। ओ, यानी सब दे आदमी के बना के गेलै। हँ, बना अरे गेल छै। दीदी, 10,000 रुपया कथी के सरकार दै है? ए कनिया, 10,000 रुपया सरकार जे दै छै, हाँ। ओ तऽ दै छै बिजनेस अथी करै लए, व्यापार करै लए। आये दीदी, जे 10,000 रुपया दै है, जे कोन बिजनेस करबै ओहिमे सरकार आपस नहीं लेता है फिर? ए कनिया, 10,000 रुपया वापस लेतै आ नहि से तऽ नहि कहै छै। अच्छा। लेकिन कहै छै बिजनेस करै लए, सब महिलाके कहै छै जे बिजनेस करो, अपने अपने ऊपर निर्भर रहो, अपना मेहनत करो, आगे बढ़ो। तऽ बकरी पोसि लिअ, गाय पोसि लिअ या कोनो ये फैक्ट्री दीदी, आबू। 10,000 में की सब हेतै बतबू? 10,000 रुपया देबे करतै सरकार, ओहिमे की लेबै नहि लेबै, कथी के बिजनेस करबै बतबू अहाँ, ओहिमे कुछो हेतै? ई बात तऽ सत्य कनिया कहै तऽ छै, 10,000 में कोन बिजनेस, कोन बिजनेस होइ छै? लेकिन सरकारो के सोचे के चाहिए, 10,000 में की बिजनेस की हेतै? बिजनेस। सुनलियै की से वोट के लोभ लए दै छै रुपैआ, सही बात छै? ये कनिया, वोटक लोभ से इलेक्शन तऽ आगू छियै। हाँ। ठीक है, सब केओ उम्मीदवार अपन अपन कहै छै, हम 10,000 देंगे तऽ हम 20,000 देंगे, हम पच्चीस हाँ। हजार देंगे। दै छै, हमरा अहाँके लैमे की लागैया, लिअ। आ दीदी, फेर लऽ लेबै तऽ फेर मांगते आरी, तऽ हमसब कतऽ से देबै? गरीब आदमी छियै बतबू। इहो बात तऽ सोचै वाला छै। तऽ हाँ ये दीदी। आ लोन वाला हरदम आबि कऽ बैठल रहै छै दुआरि पर। बताओ, की करबै 10,000 रुपया में अहें? अरे बताइयो सुनै दीदी। छियै, सरकार कहै छै कि रिचार्जो फ्री छै, आ दोकान पर जाइ छियै तऽ दोकान वाला आर कहै छै रुपैआ लाबू। की करबै बतबू, हमलोग गरीब आदमी छी। हँ, सरकार तऽ ई एडवर्टाइज देने रहै जे बिजली फ्री, रिचार्ज फ्री। अहाँके दुल्हा कतऽ रहैया? बम्बई में रहैया। बम्बई में यऽ? हाँ ये दीदी, सुनियो ना, आइ बेर हम नहीं देबै मोदी सरकार के वोट। से किया ये? ओ नहीं तऽ नहीं देबै। आइ अरे बेर केकरा लालू देबही? सरकार के देबै वोट, हम के वोट देबै हन का, आइ बेर मोदी सरकार के नहीं देबै। अगर 10,000 या मोदी दै छै, देबी ककरा वोट? तऽ ओकरे देबै हमसब। आगे सुनली ना, बुझली ना, ओ देलकै 10,000 तो देतै 30,000 लाल, बुझली? तेजस, ओकरे वोट। पहिले देतौ तब ने, जे पहिले देलको ओकरा पहिले देखही ने। नहीं गे, आइ बेर तऽ हम देबै ये लालूए के। दीदी, सुनै छियै कि एहि बेर 10,000 देलकै तऽ दोसरा बेर कहै छै जीत जेतै तऽ 30,000 ई देतै। तेजस्वी अनाउंस करै छै ते- हम तीस हाँ, हजार हाँ, हाँ, ये ओ तऽ दीदी। साल में कहै छै 30,000 रुपया देबै। साल में कहै छै? हँ, जे हम जे जीत जेबै तऽ साल में 30,000 रुपया देबै, 2,500 रुपया महीना देबै। सएह। हँ। आ मोदी सरकार कहै छै कि हम जीत जेबै तऽ से तऽ 2 लाख रुपया देबै, से बोलै छै। सेहो तऽ ठीके बाजै छै। हँ। ई देखै छियै, मोबाइल पर एड आबैत रहै छै। हाँ ओ ठीके है, 2 लाख रुपया अलाउंस करै छै, लेकिन की करबै, सब सरकार आय आय दीदी, मोबाइल पर के बात सब तो झूठ रहै छै, बुझलियै? आइ काल्हि में मोबाइल पर नहि जइयो, बुझलियै? न्यूज एना दै छै, एना सब सरकार अपन अपन बड़ाइ लै छै। लेकिन कोई 30,000 देतै ग? अखन मोदी तऽ 10,000 देलकै हन। हाँ ये दीदी। आय, आय। दिएबै तब ना, अभी सुनियौ दिएबै ने, तऽ नहीं। दीदी। हाँ। नहि बुझलियै? की? अपना जे 1000 रुपया के घूस नहि देलियै, ओहि दुआरे कहिया मोदी सरकार के हो ये वोट दीदी, देबै ला। हमरो बुझाइ छियै लागैए। ने, एहि बेर देबै तऽ लालू सरकार के दीदी, देबै वोट। एक ओना नहि हजार जइयो, रुपैयो लेब बुझलियै? तऽ लिअ, मगर हमरा आरके 10 टकिया में दिला दिया 10,000 रुपैआ, बुझलियै? अहाँके नाम नहि जुड़ल यऽ पहिले से? नहि कहाँ है छै जुड़ल? जुड़ल? हमरा चारो दियादनी के जुड़ल नहि छै नाम, बुझलियै? केओ कनिया, अहाँ सब कहै छै 10,000 रुपया नहि हमरा एलै, 10,000 लए अहाँ सब प्राण गमेने छियै, लेकिन ई नहि बुझै छियै जे केओ 10,000 रुपया दै छै तकरा एगो वोट दऽ कऽ जिता देबै तऽ आओर ने किछु तऽ देतै। केना हम जिता देबै दीदी? ई नहि कोनो नाम छै, नहि कोनो चीज जुड़ल छै। हमरा 10,000 एतै तबे ने हम अरे देबै। एहि बेर माँ नहि दे, बुझली? एहि बेर देलको 10,000, ओहि बेर देतो लालू सरकार के देबी ने वोट तऽ 30,000 रुपया नहीं देतौ, दीदी, सुन। बुझलियै? अच्छा दीदी, अहाँके गोर लागि के कहै छी, हमरा नाम जुड़ा दिया जे रुपैआ हमर चलि एतै दस हे, हजार हम ठीक छै। हमहूँ गरीब देब। छी। हमहूँ देब अहाँके 1000 ठीक छै। रुपैआ। कनिया, देखियौ, हम अखन जाइ छी। अहाँ सब आधार कार्ड आ एगो फोटो आ अपन बैंक पासबुक के फोटो कॉपी, ई हमरा 3 टा लऽ अगाइ कऽ तोर तऽ बुझबे नहि करै, कचो का वोट नहि दे हन का। नहीं ये दीदी, सुनियो। चुप ने, देबै वोट ओकरे, 1000 रुपया घूसो देबै, दिया देतै दस नहीं, हजार नहीं, रुपया। घूस- का तो सुनू ना। जीतो तऽ 30,000 रुपया अच्छा, देतै, 10,000 में कतऽ फसल? नहीं, पहिले हम लऽ लै छी 10,000 अच्छा रुपया। दीदी, हमर बात सुनू, जे रुपया लेबै ने हमसब देब, मगर हमरा आरके घर वाला के नहि कहबै जे अहाँके कनिया 1000 रुपया देलक। कि कुछ मर्दावा बुझते तऽ छियै, खराब होइ छै। अरे से दारू तऽ हम तारू पी बुझै लेतै, छी। ओकरा देतै कतौ। एहि दुआरे। तऽ हम नहि कहबै, लेकिन अहूँ सब ककरो लग नहि बाजबै जे हम नहि। 1000 रुपया देने छी। नहि कहबै, चुप। मगर हमरा दिया दिया दीदी। हँ, तऽ ठीक मिल छै। जायत। आगे माओगी, उ जे मर्दावा जे सुनतो तऽ काट देतौ, काट। सीढ़ी जे फुटल ढोल छै, फुटल अरे बजिए फुटल ढोल देतै। के बात आब ना, अहाँ सब दस अपने हजार रुपया आ, 30,000 सुन, रुपया एना दै नहि छै। बाजियौ, टोल पर सब लोक सुनतै तऽ कहतै कि हमे दीदी तऽ के एना कहबै बात अहाँके जे करै छै। खाइ छै हन। हमर दियादनी झगड़ा लगौन छै। झगड़ा नहि लगबै छौ, नीक बुद्धि दै छै। तू एते जरे छै कि अहाँ 10,000 या दिबै छै? आय तऽ तू तऽ पढ़ले लिखले ना, उठा छाप रह कलक पढ़े ला स्कूल चुप गेल ना। छले बकरी चरावे ला, ई माउगी ठगई हो का, तोरा पता नहीं छौ? तोरे बाप को वाटगंज में पढ़ा देलकौ। देखियौ हाँ, कनिया, सुनियौ। हाँ, बाजियौ अहाँ। हम अहाँके ठकै लए नहि एलहुँ हँ। आय 1000 रुपया लै छै आ कहाँ 30,000 रुपया, 10,000 रुपया में से सुन, एक सुन। हजार रुपया। हमरा अपन जे अहाँ कहै छियै हाँ, बोलियौ। जे ई एना करैया, हम अहाँ लग ठकै लए नहि एलहुँ 1000 रुपया। अहाँके दियादनी बजेलक तें अहाँ अङ्गना एलहुँ, आइ तक कोइ अङ्गना हम आयल छलहुँ? बुझलियै, बुझलियै। आ तू आ नहि बुझै छी, तू तऽ पढ़ लिख के गेली बकरी चराबे, एगो गेली अली लगल, एगो के रही नवादा, एगो के रही उधर ई जोघट्टा, बुझली? यार, नहि बुझै छी जे 10 गो जे वोट होइतौ अपना अगना में, 10,000 रुपया खैतौ ई मऊ, बुझली? देखियौ, देखियौ, आब हमरे फंसबै छै। हँ ये दीदी। अहाँ नहि कतौ बुझै भेलै छी। अगर तू के जान गेली, ई बुढ़िया जे छौ ने, अंदर से काला काला करे जाए। हमे पढ़ल लिखल छी तऽ हाँ अहाँ यार, बुद्धि दै छी, अहाँ सब बुझलियै कहै छै ने? दीदी काटि के बेजतो करै छै। ये दीदी, देखै छी अहाँके केना सब करै जाइया। आब देखहक ने, तू सामने के बात छै ने। अच्छा रुको, अहाँ, हम अपना दियादनी आब से ई बात जे हमर ससुर भैंसुर सुनतै जे आ एहन बात सुनू ने, कहलकै, कोइ राय विचार ले। दौड़ी वाली कहतै, हमरा ये की दीदी, कहतै? सुनै छियै? हाँ, बजियौ ने यै दीदी। एने सुनू ने, एगो बात कहै छी। जाउ। ई जे नहि देतै ने, बुझलियै, पैसा जे चोरा के राखि लेतै तऽ देखैमे एते सुन्दर छै आ चलाक है मगर बड, तू बुझलियै? नहि बुझै छी, गोर है का दिल के अथी छै, बुझली? काला छै हाँ, ने? काला छै, तोरा नहि छौ गर्मी पता। तऽ सुनियौ ने, यदि मिल गेलै आ एकर बाद सच भऽ गेलै तऽ ठीक छै, नहि मिलतै तऽ पकड़ि कऽ बड्ड मारि मारबै। नहि गे, से तू सोचि बुझाइ लियौ। छी, तू बुझाइ छी ने, पूरा पैसा लेके खाइ जैतौ आ घर घुस जैतौ, छाओ न देखे देतौ, बुझली? अये दीदी। मुँह कान पर नहीं जाही। अये हमरे- हमे पढ़ल लिखल छियो तऽ दुआरे कहै छियो तोरा के। सुनियौ तऽ ने, पढ़े कहलियो तऽ गई में हमरे नाम छै भागवतपुर वाली, बुझलियै? अच्छा। हम तऽ छोड़बै ने ओकरा, हड्डी के छिटका देबै, बुझलियै? नहि गई, खाली ओकरा अहाँ जाय दियौ ने कही ना, कारबार। एहि सबमे ना घुस। सुनू ने हमर बात ए दीदी। हाँ, बोलिए। तऽ इएह बात छै, कनि तो लऽ लिअ, बुझलियै? आ लऽ के अपना अरे पैसा आबि जेतै, गरीब छियै। सुन, हम बड़ छियो तऽ दाइ समझाबै छियो हनका, तो तऽ पढ़ल लिखली एको अक्षर हैला न, बुझली? आय हमे समझेबै छियो, खाइ लेतो चल जेतो, सकल ओकर कुछ भी न देखतो। दी हाँ बजियौ। इएह बात छै, कनि तो लए लिअ भोट आरी, बुझलियै? ओ चलाक कते छै, गोर आदमी चलाक होइ छै। जाउ, चुका रहू। हाँ, जाओ ए जाओ। अहिला बजा ले। चना गाड़ दो, चर ना चर कहिया हमरा भाव नहीं लेबे के गाड़ छै, नहि दस दे, टकिया, जा, नहि दीदी, दस जा, हाँ? बजाइयो लेलक ना 10,000 दिया दो। ए, अरे तोरे बच्चा हम ई खड़ा सुनियौ ने। हमरा दियादनी सब नहि छै पढ़ल ताहि दुआरे तू अथी करै छी। पढ़ल नहि दादा छै। ठक के जा। ले ना 10,000। हाँ, 1,000 रुपया घूस। बचकटिया में लै छै ने लिया दै चल छै। गे। बड़ धोचिया सब बुढ़िया आ, भगबै ये, छै। सुनू ना। अबे ले ना। हाँ ली जे हमरा दियादनी के दिया दो। चुपे चाप करे ले नहीं होइतो रहे। ए, देखियौ ने धोचिया सब ले लेके ने लिया दलकै। अगर तू नहि बुझै छी ओइ टांग घोर भी के तू बुझाई हम नहीं बुझे। अच्छा चुप हो। अरे पूरा पैसा खा जेतो घर घुसा अच्छा, लेतो। रुकू। तोरे जकाँ। हाँ, ता गए। सुनू ना, अहाँ हमरा से अथी दियादनी सब नहि छै पढ़ल तऽ 10 टकिया मे कहै छै कि जे हम एना करबौ ओना करबौ। कथी लए? बताउ। सुनियौ ने दीदी, कनि एल छथिन दीदी, दीदी हम तोरा दिया देबै टंगोरी भी जे छ। हाँ यार ना ना जानै छै बुझलियै, बड़ छै तऽ समझाबै छै जेबै तऽ खत्ता खेबै। एहन सुंदर मुँह लेकर चुप ना, हमरा नहि एखन देखै हमरा छियै एखन ना। दुख या हम लऽ लै छी 10 दुख छौ तोरा ओनाहिते दुख ए छौ। दीदी सुनियौ ना, हमरा लोन भरे के या। एना नहि करियौ। कर देबै के दीदी, लोन। हमरा दिया दिया। देखो तोरा अंगना के बात जे छौ से ककरो पेट में कोनो बात टिकता नहीं, हम एहि बीच में नहीं पड़ब। हमर दियादनी नहि लेतै तऽ नहि लेतै। तोरा जे बुझलियै? लैके छौ ने, हाँ। तोरा लैके छौ ना चुपचाप हमरा अंगना आई है। ठीक छै ए, एबै। दीदी, ककरो न बुझऽ दिहे, हमरा अच्छा ठीक छै एबै। दीदी हमरा हमरो दिया देथिन, हमरो दिया देथिन। तू लेबह? हाँ हमहूँ लेबै। ना, ना नीक गे तोरा के लेथिन। कोन मति कर लेलको जे मन पिघल गेलौ गे। आ जो तोरा नहि छै जरूरी, हमरा तोरा नहि जरूरी। जरूरी छौ, हमरा जरूरी यऽ। हे यो दीदी एना नहि करू, अहूँ लऽ लिअ बुझलियै। हाँ, बुझै चलू, ई सब लड़ब नहि हुआ देतै, काम हेतै। बुझी ना। एक देखियौ अहाँके लैके ये, हाँ अहाँ चुपचाप हमरा अंगना आयब। ठीक छै दीदी। बुझलियै? अंगने। तोरो लैके छौ? हे हम गोर लागि के कहै छी, अहाँके पैर पकड़ि के कहै छी हमरा दिया दिया, हमर पति बहुत गरीब छै। अहाँके दियादनी कहियो हम नहीं ले। ओकर बात छोड़ू ना, उ हमरा देख के जर रहै छै बुझलियै। हे अहाँ किया हमरा नहि दिया, हमरा के चुपचाप दिया दे, हम सब दिया। देब। अच्छा सुन, तोरा एकरे फेर अथी करबी ना तऽ कर ले, आ वोट देबी लालू सरकार के तऽ तोर भाई के क्रिया तीनों के। हे कहि दै छियै हमरा जकरा मन होतै तोरा ओकरा भाई के देबै। वोट देबी, भाई के क्रिया देलियौ तीनों के, बुझलियै? हमरा सौ रुपैआ दऽ ले, देबै। ले, मगर वोट दैये लालू ई लाठी सरकार मारि के, के वोट बुझली? दिए तै। लाठी के क्रिया देलियौ की तीन। हम लऽ हँ गई? तोर तोर तीनों के भाई के क्रिया छौ। ललुआ तोरा के छौ? ललुआ बेटा तोर से छियौ। अगे सारा या जा कुछ आबे तऽ जीतेबै तऽ ओकरे जीतेबै। गोरनिया सना गोरनिया ना अरे, गोर बिहार जादव के बेटी छियै अच्छा, गे। ओ तऽ नामा फैल छै, ओ तऽ नामा फैल मोदी के छै। 10,000 गुण गाबै छै। अगे ना के ना खाइ छियै गे, गे हाँ। ललुआ के अरे किया जीतेबै हम तऽ बोलै जीतेबै। चुप ने, ओ लालुआ के बेटा नम्मी फैल हम जाइ छै। छी। हम नहि ओकरा मूर्ख चपाट के अपना बिहार में जाइ छै लौबै। दीदी। तू आ, तोरा के तऽ पढ़ल हे, ना जाइ जे छी तू तऽ आराम जाइ छी, से। हे, जे हम सुन ना, कहलियै जाइ ने, छी तऽ जाइ ने दी, चल ने गे। झगड़ा जाओ ए, जाओ, अहाँ जाओ, हम अपन दिया हे, अहाँ केना करै छियै यार? बुझबै। बच्चा खाइ छै एकरा पर, हाँ रे। जाउ, अहाँ हमरा आरके देख के चल, नहि जाउ। अबे जितेबै तऽ जितेबै, लालुए सरकार के जितेबै, नहि, सुनू कन्या के ने। बेटी छियै गे। जे रुपैआ हमरा भूख लागि गेल। हम दौरी वाली समस्त दर्शक से निवेदन करै छी जे छठि में आँचर पर जिनका नटुआ नचेबाक हुए हमर मोबाइल नंबर नीचा देल अछि, संपर्क करब। अहाँ सबके बीच ई चारूटा नृत्य कला में परिपूर्ण अछि, अपन नृत्य देखेती। ई छथि मुस्कान, ई सलोनी कुमारी, ई रानी कुमारी, और एकटा और हम रखने छी जे एखन घर पर अछि। अहाँ सब चांदनी स्टूडियो पाली यूट्यूब चैनल पर उपलब्ध अछि, जिनका आवश्यकता हुए ओकरा क्लिक कऽ के नंबर पर संपर्क करी, अहाँके ई कलाकार मिल जायत। धन्यवाद।